राजर्षि जनक विश्वविद्यालय में अध्ययन अध्यापन होइत आयल बीएससी सीएसआईटी आ नया शैक्षिक कार्यक्रम बीआईटी के पाठ्यक्रम कार्यान्वयन संबंधी कार्यशाला संपन्न भेल छै। राजर्षि जनक विश्वविद्यालय अंतर्गत विज्ञान प्रविधि तथा इंजीनियरिंग संकाय जनकपुर धाम में एक दिनक कार्यशाला संपन्न कयने छै। विश्वविद्यालय के पाठ्यक्रम परिमार्जन तथा स्वीकृति प्रक्रिया अंतर्गत आयोजित ई कार्यशाला BSc computer science and information technology आ bachelor in information technology BIT के पाठ्यक्रम संरचना, उद्देश्य आ कार्यान्वयन रणनीति के विषय में विस्तृत परामर्श कयने छै। परामर्श सँ पहिने भेल उद्घाटन सत्र में विश्वविद्यालय के उपकुलपति प्राध्यापक डॉक्टर अमर प्रसाद यादव, रजिस्ट्रार सत्यनारायण शाह, विज्ञान प्रविधि तथा इंजीनियरिंग संकाय के डीन डॉक्टर अजय कुमार झा आ त्रिभुवन विश्वविद्यालय के प्राध्यापक डॉक्टर सुवर्ण शाक्य लगायत पाठ्यक्रम परिमार्जन सँ विद्यार्थी के आधुनिक प्रविधि, एआई, डाटा एनालिटिक्स, साइबर सुरक्षा, डाटा साइंस, रियल टाइम application जेहन क्षेत्र में अध्यावधिक ज्ञान देबाक विश्वास व्यक्त केलनि। मार्केटसँग चाहिँ कसरी कार्यक्रम चाहिँ ओरिएन्ट गर्ने, जबमा जानेहरूलाई चाहिँ ग्रेजुएटहरू कसरी चाहिँ काम चाहिँ सुरु गर्न सक्छन्, किनभने नर्मली हामीले चाहिँ पढाएर पढाएर चाहिँ ठिकै जब मार्केटमा गएर चाहिँ जब गर्नु चाहिँ गाह्रै हुन्छ, त्यो प्रोफेसनल जब गर्नु गाह्रो हुन्छ। त्यसैले उहाँहरूले चाहिँ छिट्टै चाहिँ 2 महिना 4 दिनको ट्रेनिङ दिएर चाहिँ गरिरहेको हुन्छ। तर अलिकति चाहिँ करिकुलम रिभाइज गरिकन चाहिँ क्लासरुमभन्दा प्रोजेक्ट वर्कमा चाहिँ अब भिजिट गर्ने, पुष्टि गर्ने। नेपालका सँगसँगै अन्तर्राष्ट्रिय फिल्डमा कसरी चाहिँ खपत हुन्छ त्यो मुख्य ध्येयसहित राजर्षि जनक विश्वविद्यालयले अगाडि बढेको छ र त्यसैको त्यही उद्देश्यलाई पुरा गर्नको लागि आज हाम्रो चाहिँ institute of science technology and इन्जिनियरिङका डिन कार्यालयले यो आज कार्यशाला गोष्ठी आज गरेको छ। त्यति कुरो भएको छैन, अझै गर्मी नै छ, त्यसमा पालिदिनु भएको छ, त्यो हाम्रो लागि धेरै सौभाग्यको कुरा हो। हाम्रो faculty of science technology and अगाडि बढ्नुको लागि एउटा कोर्स त चाहियो होइन, त्यस कारण चाहिँ बिस्तारै मास्टर डिग्री पिएचडी पनि चाँडै नै सुरु होस् भन्ने मेरो शुभकामना पनि दिन चाहन्छु। तर यसमा बिआइटी कोर्स जुनमा चाहिँ मलाई संयोजकको रूपमा जुन सरले मलाई विशेष रूपमा दोसर सत्र में IT क्षेत्र के विशेषज्ञ सब उद्योग के आवश्यक सीप प्रविधि के विकास आ बाजार के मांग के विषय में धारणा रखने छल। तहिना प्राध्यापक सब पाठ्यक्रम के और व्यावहारिक आ प्रभावकारी बनाब सुझाव देने छल। आवश्यक परिमार्जन के लेल सिफारिश सब संकलन कयल गेल छल। विश्वविद्यालय ई कार्यशाला सँ संकलित सुझाव सबके आधिकारिक पाठ्यक्रम में समेट क बाजारमुखी आ गुणस्तरीय बनेबाक प्रतिबद्धता जनौने छै। कार्यक्रम में राजर्षि जनक अनुसंधान केंद्र के निर्देशक डॉक्टर मनोज यादव, व्यवस्थापन संकाय के डीन डॉक्टर विनोद शाह, त्रिवी के IT के प्राध्यापक सब अर्जुन सिंह साउद, डॉक्टर धीरज केदार पांडे, डॉक्टर विनोद अधिकारी के साथे राजवी के प्राध्यापक, सहायक प्राध्यापक तथा IT company के व्यवस्थापक तथा संचालक सबके सहभागिता रहल छल।